सब्सक्राइब कीजिए भक्ति बिहार यूट्यूब चैनल को और देखते रहिए इसी तरह का भक्ति वीडियो। गे हमारो सहोदर, जब तू हमरा मरे के समय में ते संताप दे छे तो तू ध्यान से सुन ले। जब तू जन्म लेलही तही दिन से तोरा कारण हम की सब केलियो। जब तोरा 3 दिन स्वर में भेल, my के कहलिए my गे एक बेर भैया सोहदरा के मुंह देखा दे। My कल के नहीं देखा देबो जा छठिहार नहीं हेतै ता। तोरा बुझ नहीं छ, छठिहार हुए दही न। कहलिए my गे गे कते भैया गर्भे तुबि जाइ छै, कते जनम के चलि जाइ छै, कते डेगा डेगी दए के चलि जाइ छै। भए सके हम छठिहार के बाद देखबै, आ छठिहार से पहले भैया दुनिया से चलि जाए, तब तो हमरा मुँह नहीं देख भेलै सोहदरा के। My गे छठिहार जहिया हेतै हेतै। संसार के दोसर वस्तु भए छियै, जन्मले अधिकार है छै, जन्मले तखनिए भए के मुँह देखने, जन्मले आ तखनिए अधिकार छै बेटा के मुँह देखने। भए सके नहिए रहे तब तो नहीं ने मुँह देख भेलै। से एक बेरा मुँह के उघारियो, एक बेर मुँह के उघारियो गे माता गे देखबै सहोदरा के मुँह गे। रे लछन, my कल के जा जाओ तोरा भैया लेते सेहनता लागल छौ, ले देख ले भैया के मुँह। तोरा मुँह पर से कपड़ा माँ हटा देलको सोर में, आ जब तोहर मुँह देखलिए ने my के पल्ला ले के बैठ के, केहन लागे जेना इंद्र के परी सोहदरा भगवान हमरा भेज देलकै। रे लागे कौन सोनरा गढ़ के हमरा भैया के भेज देलकै। लागे कौन कमिया हमरा सोहदरा के मोठ के भेजलकै। माँ के कहलिए माँ गे भैया के मुँह देखलिए तै से हम संतुष्ट नहीं भेलिए गे। आगे ये कबेर गोदियो में दियो, आगे ये कबेर गोदियो में दियो गे माता गे हृदय जुड़ई हमारा गे। नारायण मंडल के माता जी 5 रुपया दान कलखिन। इन माँ के समस्त परिवार के सुख शांति के मंगल कामना के पूरा करियो भगवान। रे सहोदर my के कलिए my गे भैया के मोटा देखलिए ते से संतुष्ट नहीं भेलिए, कोई हमरा गोदियो में के दे, गोदी में ला लेबै ने भैया के तो हम संतुष्ट भए जेबै। रे लक्षण my कलके संत कारू जानै बरही हेतै तानै छोरा गोद में के देबो। रे बरही हुए दही तब भैया के गोदी में ली है। My के कहलिए my गे हमरा भैया के देवी गोदी में तो दे आ नहीं देवी तो हम ज्ञाल नहीं जेबो मागे। माँ के कहलिए नहीं देवी न हमरा सहोदरा के गोदी में तो ज्ञाल नहीं जेबो। तब my की कह के कल के तोरा कते बुद्धि नहीं छौ। रे हजार धन से जा गया सबके अखाड़ महीना समय मूंग धान उजाड़ देते लोग उपराग देते जो न ज्ञाल। My के कहलिए भैया के तो गोद में देवी तो ज्ञाल जेबो आ नहीं गोदी में देवी तो ज्ञान हे बने रहतो। रे सहोदरा तीनिये दिन तोरा भेलो my की करते तो हमरा गोद में के देलके, कल के जल्दी गोदी में ला के चुमा चाटी ला ले भैया का जल्दी ज्ञाल जो। लक्षण जब तोरा गोदी में ले लियो न रे लार प्यार करते चुमा चाटी लेते सोर से दू लगा लग चल गेलिए आ ओते से ही आबिए सोर के आ माँ जो हमरा खंघारबो कहते तो माँ का भागे में नहीं जीते देबै। रे दू लगा अलग चल गेलिए ओते से माँ के कहलिए माँ गे आगे आब नहीं सहोदरा के देबो। सब्सक्राइब कीजिए भक्ति बिहार यूट्यूब चैनल को और देखते रहिए इसी तरह का भक्ति वीडियो। अब नहीं सहोदरा के देबो गे माता गे देबो गे सोईरी घर में गे। करिए माँ अब नहीं देबो भैया का। माँ की कल के लक्षण हो कल के तोरा बुद्धि नहीं छ ठेक के ला लल भैया के गोदी में आ की तू बुझे छी माँ के भागे में नहीं जीता देबे, हम तोरा पकड़े में हम ही सकबे। लान पुरबा लग जेतो पछिया लग जेतो भैया के। रे सहोदरा my के कहलिए माँ हमर जब भूजा बन के आयल हेतै भाय सहोदरा तू कहै छी पुरबा पछिया लागि जेतै। ते माता हे गई बारिया के बान्ह न लागतै गई। माता हे गे बारिया के बानना बाथन में लागते माय गे। आ गैया बने सहोदरा के देवो हे गैया। लक्षण my के कहलिए माय गे हमार भैया जब भुजा बन के आयल हेतै तऽ बरिया के बान नहीं लागते। माय गे चारि भाई तोरा कोख में जन्मलियो माय गे, तीन टा के तोही पोसलिही आ छोटका भाई के हमरा दे दे। माँ गे बेटा में आ छोटका भाई में कोई अंतर नहीं होइ छै। My गे चारि भाई जन्मलियो तोरा कोख से तीन भाई के तोही पोसली, छोटका भाई के दे दे। माँ गे बथान में राखबै, मुँह ठोर लगेने रहबै, माँ गे गाय के दूध पिया के पोसबै। आ जवान हेतै ने, बुद्धि हेतै तऽ माता हे गई पोसला के डंडा गई देतै गई। एक महानदानी फूलचंद बाबू 50 रुपया दान करखिन भगवान के धर्म खाता में। इन महानदानी के मंगल कामना के पूरा करियो भगवान। इन महानदानी के समस्त परिवार के सुख शांति के मंगल कामना के पूरा करियो। ओम प्रकाश कुमार 5 रुपया दान करखिन। ओम प्रकाश बाबू का जिंदगी दिहो, सुख शांति के मंगल कामना के पूरा करियो। लक्षण my के कहलिए my they दे छोटका भाई छियै पोसबै। My सकन भाई के सुनलकै, कहलकै जा जा बुझबै हमरा कोख से तीनिये टा जन्मले, जो एकटा का तोही पोसी है, नीक से राखी है, पूर्वा पछिया से बचेने रही है, कोर का के लेने रही है, एको बेर सुना नहीं छोड़ी है। रे सहोदर तोरा जो ला गेलियो ने लाठा बथान पर करिया खमर बिछा दिलियो आ चादर ओढ़ा दिलियो, पजरा लगा के सुता लेलियो। अरे एक my के दूध छोड़े लियो, 7 गाय के दूध पिए लियो, भर दिन 7 गो गाय करेने रहिए। आ जखनी तू एको रति उकस पुकस करही बथान पर, लेरू खोल दिए एक बगल से तोरा पियाबियो सोहदरा, एक बगल से लेरू के पियाबिये। पोस के जवान के लिए परमेश्वरी मंडल के सुपुत्र जीवछ कुमार 6 रुपया दान करखिन। जीवछ कुमार को जिंदगी दिया भगवान हो, जीवछ बाबू के सुख शांति के मंगल कामना के पूरा करियो हो भगवान। नहीं कानी लछान नहीं कानी नहीं कानी रे सोहदरा। जाय के बेर में भगवान से दुआ मांग, दुनिया से जाय छियो भगवान से दुआ मांगी, भगवान के नाम ले, भगवान के कहो भगवान हमरा भैया के अपना स्वरूप में मिला लिह। भगवान के कह कि भैया के स्वरूप के भगवान अपना स्वरूप में मिला लिह। से जाय के बेर में भगवान से दुआ मांग। से बाबू लक्षण भगवान से दुआ मांगे छे, मरे के समय में भैया के छाती पर हाथ दे के भगवान से दुआ मांगे छे। सीताराम सीताराम सीता राम सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। सब्सक्राइब कीजिए भक्ति बिहार यूट्यूब चैनल को और देखते रहिए इसी तरह का भक्ति वीडियो।